हमर नाम अम्बे मिश्रा भेल, घर सौराठ अछि। एतऽ हमर सब 44 नम्बर अछि, सखी बहिनपा मैथिलानी समूह। तऽ हम देखने हेबै अहाँ स्टेजो पर मैथिलीके लेल हम सबके कहलियनि जे मीडियावला कतबो हिन्दीमे पूछै छै, जखन ओ मैथिली आब तऽ सुविधा छै जे यूट्यूबो अपन अपने आप कऽ दै छै इंग्लिशमे, जकरा नहि भाषाके हेतै ओ ट्रांसलेट ऑटोमेटिक भऽ जाइ छै। तऽ मैथिली अपन राखू, कियाकि मिथिला हाट अइ या अपना मिथिलाके कतहु केओ छी तऽ मैथिली बाजू। आओर रहलै पाबनि तिहारके बात, हँ हम कहलहुँ सखी बहिनपा मैथिलानी समूह जे हमर बनल अछि ओ स्पेशल हमर सबके एकटा फेसबुकपर पेज बनल रहै, 300 महिला रहथिन, मैथिलिए पोस्ट ओहिमे अप्रूव रहै छै। होइत होइत भाषा मतलब अहाँ एखन कहै छियै ने बहुत गोटाके मैथिली नहि अबै छै, अगर हम एखन मैथिली बजै छी, ढङ्गसँ मञ्च सञ्चालन करै छी तऽ ओकर हम श्रेय देबै कि सशक्त होइ कि मैथिलानी समूहके हमर गार्जियन स्वरूप सखी बहिनपा सब। ओ बहुत हमरा सबके ग्रुप बनल, ओहिके थ्रू हमसब किछो विषय पर जे चर्चा करै छियै टोटली जे छै से पूरा जे छै से मैथिलीएमे बात हमसब करै छियै। जिनका जे चीजके ज्ञान छनि ओ हमरा सबके बीच राखै छथिन, साझा करै छथिन। आओर तेँ हमरा एतऽ जे अवसर प्राप्त भेलै मिथिला हाटके तरफसँ, हम बहुत अपना आपके सौभाग्यशाली बुझै छी जे हमरा एते मञ्च सञ्चालन करैके जिम्मा भेटल। किछु तऽ बात हम बतेबै, हमर जिम्मेदारी बनि जाइ छै जे हम एतऽके लोकके जे आबै छथिन तऽ किछु जे छै जानकारी दियनि, जे हमरा जानकारी लोक बुझत। नवटा नवका पीढ़ी सब छै, भऽ सकै हुनका अपना आसपासके लोक नहि बता पेने हेथिन। तऽ हमरा होइए जे डेली हम जे 11 दिन कि 13 दिन होइ छै ओहि बीचमे किछु ने किछु मैथिलीके बारेमे या अपन पाबनि तिहारके बारेमे हम हुनका सबके बीच साझा करियनि बात। तऽ हमर ई जे छै तऽ हमसब मिथिला मैथिली भाषाके लऽ कऽ, अपन परम्परा संस्कृतिके लऽ कऽ हमसब पूरा जे छै से सब शहरमे हमर सबके मैथिलानी सब छथिन, चाहे ओ विदेशोमे छथिन, इंटरनेशनल ग्रुप छै ई। हमसब सखी सब सब मिलके अपन खर्चापर हमसब कतहु जाइ छियै तऽ महासम्मेलन करै छियै। हालेमे हमसब बम्बई जाके महासम्मेलन केलियै। ई सब जते प्रोडक्ट अछि ओ ओतऽ जाके हमसब स्टॉल लगेलियै आओर सबके बीचमे हमसब अपन चीज राखै छियै जे की होइ छै। अगर ई मिथिलाके चीज छै, सिक्की छै, तऽ हमर नवका पीढ़ी सब स्टॉल लगतै ओतऽ एथिन देखथिन तऽ आइ नहि लेथिन, काल्हि तऽ सवाल मोनमे हेतनि। आओर ओकर बाद पेन्टिंग सबके बारेमे, मिथिलाके खेनाइ पिनाइके बारेमे सब चीज एहि दोकानमे भेटत। नहियो एतऽ हमसब डिस्प्ले पूरा कऽ पबै छियै तऽ हमसब घरसँ, हमर घर भेलै सौराठ, हम तऽ एते तक कहै छी जे मतलब हमसब पञ्जीकार छी, सिद्धान्त लिखाइ छै मैथिलीमे, तऽ हम कहब जे सिद्धान्तो जे लिखाइ छै तऽ अहाँ हमर नम्बर कॉल करियौ जे हमरा सिद्धान्त लिखल, हम दिल्लीमे छी, बम्बइमे छी, हमरा भेज दिअ, तऽ हम परिचय लऽ लै छियनि आ ओ कुरियर कऽ दै छियनि। किछो एतऽके दोकानके जी चाही या मिथिला जेना हुनका बेटीके बियाह छनि आओर हमरा होइ छै ने कि पाबनिके एकटा विध ओरियानो करब, कियाकि पूरा एक ऊपर पीढ़ी चलि गेल छथिन, भऽ सकै जानकारी नहि, शुरूसँ शहरमे छथिन तऽ नहि जानकारी हेतनि। तऽ एतऽ एकसँ एक वित्तपानि हमर ग्रुपमे छै, ओहीके माध्यमसँ एकटा एकटा श्रृङ्खला जे छै से मतलब एकटा सूची बनल छै पाबनि तिहारके। तऽ हमसब सखी बहिनपा मैथिलानी समूहके तरफसँ विवाह दान, जनउ, कोजगरा, मधुश्रावणी आओर बहुत चीजके पैकेज, जनउ कहबे केलहुँ, मतलब जतेक विध व्यवहारके चीज चाही, अहाँ कोनो शहरमे छी कॉल करियौ, ओतऽ तक चलि जायत। भाषोके लऽ कऽ छै, स्वास्थ्यके बारेमे हमरा सबके एकटा डॉक्टरके कते गाइनोकोलॉजिस्ट छथिन जे स्वास्थ्यपर सेहो चर्चा मैथिलिएमे करै छथिन हमरा सबके ग्रुपमे। तऽ एतऽके अहाँ मधुश्रावणीके विशेष जानऽ चाहै छियै तऽ मधुश्रावणीके बारेमे जेना होइ छै ई जे छै से मौना पञ्चमी होइ छै, एकटा नाग पञ्चमी होइ छै, नाग पञ्चमी नहि, मौना पञ्चमी कहल जाइ छै। ओहि दिनसँ पञ्चमी जे छै से थुम्भा बनै छै सबके घरमे, जिनका घरमे नवका पबनैती नहियो रहै छथिन हुनको घरमे नव ई बनै छै खीर, घोरजाउर। घोरजाउर भेलै दही दऽ कऽ चाउरमे नून दऽ कऽ बनै छै आओर थुम्भा बनै छै। थुम्भा बनल तऽ ओ सबके घरे घरे रखायल जाइ छै पूजा। विषहाराके साँझके ओ चाउर अथी ओ जे माटि, माटिके कहै छै पढ़ायल जाइ छै, ओ घरे घरे साँझके खराम पहिरके पुरुष सब छिटै छथिन। ई भऽ गेल इम्हर डेली जिनका मतलब जिनका घरमे पबनैती नहि नहियो छथिन सेहो करथिन। पबनैती जिनका घरमे छथिन हुनका घरमे एक दिन पहिने भार अबै छै, जेना एहिमे मधुश्रावणीमे स्पेशल अबै छै भार लड़कीके लेल वर पक्षके ओतऽसँ, आओर दूर रहै छथिन तऽ जेना हमरा सबके ग्रुपमे कहै छथिन हुनका ओतऽ पैकेज भेजबा दियौ, हमरा भार जाइमे दिक्कत अइ, तऽ कते कॉल अबै छै, हमसब ग्रुपोके माध्यमसँ भेजै छियै भार तार, जे कहै छथिन से चलि जाइ छै। तऽ लड़काके ओतऽसँ लड़कीके लेल अन्न अबै छै, उएह अन्न ओ जे छै से 12, 13, 14 दिन जे छै जे पूजाके दौरान ओ खाइ छथिन, प्याज लहसुन नहि खाइ छथिन। कते ठाम अनोना होइ छै, कते ठाम फलाहारे कऽ कऽ रहै छै, भरि दिन नहि खेलक, रातिके फल केलक। अखनो कते पबनैतिन आयल रहथिन, कहलखिन पानि नहि पीब हम घर आब जायब, तऽ ओहि लए हड़बड़ायल रहथिन। तऽ हम उएह ओतयसँ आबै छै भोरमे गौरी पूजा भेल, एक दिन पहिने फूल लोढ़ी भेल, तऽ उएह फूल बसिया फूल लऽ कऽ आ टटको फूल लऽ कऽ दूभि तूभि लऽ कऽ सब चीज विधि विधानसँ सब देवी देवताके विषहारा चनाइ फेर गौरीके स्पेशल पूजा होइ छनि महादेवके महेशवाणी मतलब ओहि बीचमे बुझियौ ने जे भोरसँ गौरीके पूजा भेल ओहि बीचमे विषहाराके गीत सब चीजके गीत भेल ओहि कालमे फेर दुपहरियाके कथा भेल कथा मतलब जे नीक नीक बूढ़ सूढ़ सब जे धर्मके कथा होइ छै ओ सुनल जाइ छै मतलब अपना सबके मैथिलमे तऽ परम्पराके अपना सब धनी छियै आओरो जते निमाहबै तते नीक बात रहतै आओर फेर साँझके फुललोढ़ी भेल फेर ओ बिनी जे छै से कहिके ओ से तीन बेर कहै छथिन सुतै लए आस्तिक आस्तिक कऽ कऽ तीन बेर एना अथी करै छथिन फेर एकटा गीत हम अहाँके सुनाबै छी जे टेमीके गीत छै जे भार अबै छै ओहिसँ रिलेटेड गीत छै ई गीत हम बेसी हमर वायरल भेल छलै हमर मिथिला माधुरी पेज छै ओहिपर हम अथी करै छी तऽ हमर वायरल भेल छलै जेनाकि भार नहि अबै छथिन भार जे नहि अबै छै ताहि लए मोन केना कथा कहैवालीके छोट होइ छै एके दू लाइन सुनाबै छी चलू चलू बहिना हकार पुरैले टुन्नी दाइके बर एलखिन टेमी दगैले चलू चलू बहिना हकार पुरैले टुन्नी दाइके बर एलखिन टेमी दगैले लटहा चूड़ा भरल कूड़ा पाकल केरा सात चंगेरा छाली बला दही करेजा कटैया टुन्नी दाइ के बर एलखिन टेमी दगैले पनपथिया बाल जे कथा सुनै छथिन हुनको लेल साड़ी अबै छनि सब लेल अबै छै गहना अबै छै तऽ जते भार नहि अबै छै भारसँ अपेक्षा रहै छै भार आयत जकरा जते भार एलै फेर वएह भार चलि जाइ छै कोजगरामे लड़कीवलाके ओतऽ एहिमे एतै लड़कावलाके कोजगरामे जेतै खूब बाँटै छथि मखान तखान तऽ तकर बाद कहै छै भरि पन पथिया जाही जूही कथा कहै वाली होइ छथि कुही विध के मटकुरी कते छोट एलैए टुन्नी दाइके बर एलखिन टेमी दगैले तऽ एहिमे रहै छै मधुश्रावणी मतलब पहिने की होइ छलै तऽ हमरा लगैए हमरा जे जानकारी अछि पहिने ने लड़का सब कमाइ लए बाहर रहै छलखिन हँ तऽ एहि टाइममे एकटा फेरसँ बियाह भेल तुरत दुरागमन भेल चलि जाइ छलै विदेश कमाइ लए बाहर मतलब विदेश ओहि टाइममे विदेशे कहै छलै शहरके तऽ कमाइ लए चलि जाइ छलै लेकिन एहि टाइममे निश्चित रूपसँ ओ अबिते छलखिन हँ तऽ एकटा मधुश्रावणी महिना साओन मास महिना जे छै मधुमास मतलब मधुमास मधुश्रावणी स्पेशल भऽ जाइ छै बर अबै छथिन टेमी दगाइ छै तैँ दुआरे कहलहुँ टुन्नी दाइके भऽ रहलखिन टेमी दगै लए ककरो ककरो शीतल शीतल चन्द टेमीके सेहो प्रावधान छै आओर कतबो फोका होइ छै फोका हम देखलियै मिथिला हाटमे जते पबनैतिन सबसँ पुछलियनि हँ ने जे टेमी पड़बाक चाही कि नहि नहि पड़बाक चाही तऽ सब कहलखिन नहि पड़बाक चाही परम्पराके रक्षा लेल ओसब टेमी दगै लए तैयार छथिन मतलब बुझियौ अपन मैथिल ई नहि छै जे जते आदमी छथिन मैथिल मतलब सशक्त सेहो छथिन आओर अपना मतलब संस्कृतिके रक्षा सेहो करै छथिन एकटा एकटा हमरा मोनमे जिज्ञासा छल जे सब देवी देवताके जे छै से टटका फूल चढ़ै छै लेकिन एहिमे हमसब देखै छियै सुनै छियै जे बसिया फूल सब होइ छै एहि विषयमे हम ओतेक जानकारी नहि देब फेर हम अहाँके प्रयास करब जे इहो जानकारी हम शेयर करी बादमे फेर कहियो अहाँ आयब तऽ ई चीज बढ़िआँ क्वेश्चन अछि हँ बस ये हमरो मोनमे आयल छलै बस ये किया देल जाइ छै भऽ सकैए शुरूसँ हेतै प्राप्त हम ई बातके जानकारी अपन सखी बहिनपा सबसँ पूछिके हम जरूर बतायब ठीक छै आओर किछु नहि आओर जे छै से मानि लिअ हमसब आओर जगह जे जाइ छी एकटा चीज आओर हमरा सबके मोनमे छलै हँ जे ओहिठमा कहै छथिन जे किछु पबनैतिन अनूना करै छथिन किछु अनूना नहि करै छथिन ओ सब गोटाके अपन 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 गामके जे परिपाटी हेतनि ने हुनका परिवारके हुनका गाँवके उएह ओ अपन निभाबै छथिन साउस स्पेशल अगर नैहरमे होइ छै खाइ छै आ साउस कहतै जे नहि अथी होइ छै मतलब अनोना होइ छै तऽ ओ अनोने करतै ओतऽके परिपाटी निभेतै मजबूरीके साउसके जतऽ आब झा मिश्रा टाइटल बदलि जाइ छै बियाहके बाद ओ विधियो बदलि जाइ छै सबटा सासुरके अनुसारसँ चलऽ पड़ै छै तनिको चीज होइत हेतै ने अगर नैहरमे होइत हेतै टेमी आ सासुरमे भऽ गेलै शीतल चन्दन तऽ कखनो इहो फायदा होइ छै आ कखनो जितियावला पाबनि जे कहै छियै तऽ ककरो सासुरोमे होइ छै ककरो नहि अथी नैहरमे होइ छै सासुरमे नहि तऽ फायदो आओर जतऽके परिपाटी छै ओहि हिसाबसँ काज ठीक छै चलू बहुत नीक हमरा सबके जानकारी देलथि बहुत जगह हमसब गेलहुँ हन ओहिठमा रिपोर्टिंग केलहुँ हन पबनैतिन सब सङ्गे बातचीत केलहुँ या तऽ किछु एहन बात सब जे छै से ओहिठमा हमरा सबके सुनऽके लेल नहि भेटल रहए लेकिन मिथिला हाटमे जखन एलहुँ तऽ ई उद्घोषण करै छलखिन यऽ आओर नीक लागै छल हमसब बैस कऽ सुनैत रही बड़ी नीक लागै छल तऽ सोचलहुँ नहि ओ सबटा चीज अहाँ सबके देखाबैके प्रयास करी सुना की सब होइ छै खास कऽ टेमीके जे विध केलथि यऽ से बहुत सभटा चीज पाबनिके बारेमे बहुत नीक जकाँ कहलथि यऽ। अहाँ सब देखबे केने हेबै, लेकिन टेमीके गीत बड़ी नीक कहलथि, हमरो नीक लागल। अहाँ सबके केहन लागल कमेंटमे अवश्य बतायब।